नमस्कार सब गोरा के अही सबके दुलार प्यार स्नेह से आइ हमरा लागी बहुत ही खुशी के दिन छै जे बाहुबली 3 हमरा ऑफर केलकै है। प्रभास नहीं स्वीकारल के फिल्म के हमरा, लेकिन की कहू अहाँ सबके, बाहुबली 1 2 हमरे ऑफर होय वाला रहे, लेकिन वही समय में हमरा 1 और बाहुबली 2 हमरे ऑफर होय वाला रहे, लेकिन वही समय में हमरा पेट झड़ या सुलवा एक तोली सता देने रहे। जेहन शरीर होबक चाही तेहन शरीर हमरा नहीं रहले, ताहिके लऽ कऽ ओ फिल्म हमरा हाथसँ निकलि गेलै। लेकिन बाहुबली 3 डायरेक्टर हमर मेहनत, हमर लगनशीलता आ हमर परिश्रम देखलकै तऽ डायरेक्टर हमरा पर पूरे खुश भऽ गेलै आ बाहुबली 3 के एग्रीमेंट हमरा जरे कऽ लेलकै। वएहके कनि डायरेक्टर साहब हमरा कहलकै की बात है, ताहि दुआरे हम शरीरके कनि हम मेंटेनेंसमे आबि रहल छी। ताहिके लागि दण्ड बैसकर जिम पुशअप चिनअप सब लगबै छी हम एखन, अहाँ सब देखे रहल छी। देखियौ दण्ड हम एखन तानै छी, एक बाप रे शरीर तऽ सोचे भारी बुझाइ, 1 2 बाप रे बाप शरीर सोचे बुझाइ अलगले जा रहल है, 3 51। आयो मिता कथी कर रहल छी यौ? यौ देख नहि रहल छी मिता, द तोरी भाला ने यौ एक्सरसाइज कर रहल छियै। एक्सरसाइज कर रहल छियै किया के यौ? कैला कर रहल छी? पहलवानी में जेबै की अखड़ा पर? पहलवानी के नहि छै यौ। और कथी के? तऽ किया यौ बड़का भारी ऑफर हमरा मिललै गे, बड़का ठीक यौ, भारी। कनी हमरो कहियौ ने, हमरो। बाहुबली हाँ। 3 जे आवे वाला है, हाँ। ताहिमे प्रभास के नहि दऽ कऽ, अरे। आ ओहिमे हमर नाम पारि देलकै। अहाँ के? हाँ। अरे अहाँ तऽ गुरु महाराज बनि जेबै तब। की कहू, वएह के लऽ कऽ डायरेक्टर साहब सब कुछ हमर देखलकै। हाँ। हाइट, हुट, हाँ। बॉडी, बुझलियै, फेस, मोछ, दाढ़ी। आ कनि मोछ के मिलबऽ दो तोर। नहीं एकदम है गजब, एकदम गजब। आ, लेकिन डायरेक्टर साहब कहलकै, प्रभास फेल भऽ जेतै। हाँ, बाहुबली 3 के लागी हाँ, ए, अहाँ के ठीक शरीर है। कनि हाँ। बेसी भारी बुझाइया। अच्छा। वजन कम करऽ पड़तै। हम्म। ओहि के लागी हम एक्सरसाइज सब दंड बैसकी चीना पुशअप पूरे कऽ रहल छियै। इएह दुआरे ई लोने छै एतेटा हम्म। खम्भा। आँय? हम्म। ठीक छै, लिअ, करू, करू, करू। बुझलियै? हाँ। आब कथी करू, लेकिन एकटा चीज अहाँके बुझा रहल यऽ। कथी? कहू ने, कहू ने, कहू ने। बाबरो अहाँके जे लुक्स देखै छी, हाँ, हाँ। तऽ पूरे बुझाइ छै केजीएफ के जे विलेन छै, उ संजय दत्त है से हौ। हाँ, ओकरा अहाँ फेल कऽ देबै बुझाइया। सच हो? हाँ तऽ। तऽ हमरो कुछ करऽ पड़तै यौ। करऽ पड़तै, गंजी निकाल के हमरा जे भिड़ू ने एक्सरसाइज में। सच हो? हाँ। भिड़ जाए? अहाँके हम ओकर नाम कटबा कऽ, हाँ। अहाँके नाम ओहिमे फिट करबा देबै। तऽ ई गंजी निकालू, करू हाँ। एक्सरसाइज। अभी ते सर? अभी से सर। जाय हो। पहिने हमरा देख लिअ हम केना केना करै छियै। हाँ। आ ओहने ओहने करै के है। हम्म। हाँ। देखियौ तऽ केना बॉडी ठीक है। ई कथी है अहाँके? बॉडी देखियौ ने, बॉडी बॉडी एकदम गजब यऽ। गजब है। हाँ। आ कनि हमरा पेट देखाय शंका दैया यौ। हाँ, पेट वएह तऽ अहाँके कमजोरी यऽ। ए, ठीक छै लिए। ई जे है, हाँ। ई जे है से दंड बैसकी शुरू में। हम्म। शरीर के पूरे सीधा तानू। हाँ। आ सोझे बैठू। एक, एक, दू, दू, एक, एक, दू, दू। बुझलियै? हम्म। ई दंड बैसकी एहिसँ अहाँके पेट तर चलि जायत, एना भऽ जेतै, पूरे सटकि जायत, सिक्स पैक निकलि जायत। सिक्स पैक, हम तऽ 12 पैक निकाले वाला। आ ई जे है, आ तब ई करू, हाँ। एकरा कहै छै कथी? हाँ, कहू। चल, पुशअप एकरा कहै छै, बुझलियै? हाँ, पुशअप कहै छै? हाँ। ठीक छै, कहियौ, कहियौ। एक, एक, दू, दू, तीन, तीन, चारि, चारि, पाँच, पाँच, छओ, छओ, सात, सात, आठ। हाँ दोस्त, कहू। हमरा तऽ झाड़ा जोर कऽ देलक, बुझलियै? साते दूरी जे हम पुशअप लगेलियै, हाँ। बेजोर झाड़ा निकल। एना करै छी दोस्त। हाँ। बाहुबली 3 के लागी तऽ हीरो के लागी हम सेलेक्ट भऽ गेलियै। हाँ। सिलेक्शन भऽ गेलै। एकदम। लेकिन डायरेक्टर साहब हीरोइनी के जिम्मा हमरे पर थोपि देने। अहीं पे आओ, दो। हाँ। तऽ कथी देखल आब ओहिमे हमरा बहुते काम अहाँके बहुते मेहनत सब करऽ पड़तै। तऽ चलल जाय हीरोइनी ने के खोजै ला। हिंदी सिखेनाइ, तमिल सिखेनाइ, हाँ। इंग्लिश सिखेनाइ, ई काम सब जमा हमरे है। हीरोइनी खोजनाइ भी अहीं पर। कहै छै काजर अगला बाल से सुपर डुपर, ओहो से डुपर, ओहो से ऊपर हीरोइन होबाक चाही। ऊपर? हम कहलियै टेंशन नहि लिअ। ए। हमरा मिथिला में हाँ। ओकरा फेल करे वाला कागज अग्रवाल के फेल कर देबै। 1000 हीरोइन है। हमरो ला चल न जाइ छी देखै लागे। खिखिर जगह हीरोइन सर बुआल फिरैत रहै छै, एना, चोरी एना, चाची। एना, एना चले है, एना। नहि तऽ? हाँ। बाप रे, स्प्रिंग सेट छौ। पूरा। चलू। चलू। ई लऽ लै छी। ल, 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 ई कनि हम पेन लिअ गंजी। दोस्त उठबऽ पड़तै। चलो जाय। वजन है दोस्त यौ। चलल जाय। कि 1 क्विंटल से कम हेतै बुझाइत रहै छै, बोकि लै छी तऽ तरे में धसेने जाइत रहैया। दोस्त यौ। हाँ यौ। एगो बात कहू? कहू ना। हमरा रखते संजय दत्त के सट्टा में? के विश्वास के जी एफ में? हाँ। हाँ, के जी एफ के विलेन के लागे। हाँ, विलेन के। अहाँ टेंशन नहीं कर लोकलू। हाँ दोस्त। बुझलिए? हाँ। ओहि के जे डायरेक्टर छै, डायरेक्टर, ओकरा जरे हमरा ए। बढ़िया संबंध छै, नाता पिहानी सेहो चलै छै। नाता पिहानी चल, तब त जाय जाय। दौ तोरी भाला टेंशन ई नहि बात करऽ के लागे पड़तै। छै, इहो तनी मालदा आम लग हम हाँ। आ दू चरियारा चूड़ा लग रही नाता पूरने। डायरेक्टर होइ जा। डायरेक्टर होल। अच्छा। तेहन हमरा घनिष्ठ संबंध है। एकदम एना ना। अहाँ के जे लस लस नाम करे। हम दऽ देबै ने, हाँ। तो ओकरा तो ओनाहिते साइड में राखि देते, अहाँ के ए। स्वीकृत के अगाड़ी बढ़ा देते। चलू चलू, तो बॉडी बनबै लेकिन पड़त। हीरोइनी हमरा खोजि दिअ तऽ पड़त। चलू खोजि दे देबै, चलू। बुझलियै? जे हेतै से बुझल जेतै। बाहुबली 3 के लागे हमरा टॉप हीरोइनी होबाक चाही। अच्छा तऽ चलू, आबि रहल है, देखी यो दोस्त। दोस्त। वाह, देखियौ। बाप रो बा, यो पतली कमर वाली। देखियौ तऽ। कनि zoom एना करियौ एना तऽ। चलै है, एना एना चलै है। बाप रो बाप। कनि जूम करऽ तऽ जूम। आरो बुझाइ जेना हरा हरा साँप जेना ना एना करे। एना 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 चलै। नहि, ई फिट रहतै। फिट। दोस्त यो। हाँ यौ। ई तऽ बाहुबली के 3 के लागी सुपर रहतै। काजल एकदम। रखबानी एकरा अगाड़ी में की एना पूरे ना करै फेल छियै रहतै अहाँ यौ। सब? ई तऽ काज कागज अजमानी सब एकदम है, एकदम सुपर। काजक काजक कथी करै छै? काजल अग्रवाल यौ मिता। ए, काजल काजल अग्रवाल। रखबानी तऽ भोजपुरी फिल्म में करैत रहै छै। देखियौ, हमारा दिमाग छलै नर्वस। दिमाग में कथी कथी बाजै छै अहाँ सब यौ? यौ। हाँ। बाहुबली हाँ, हाँ। 3 फिल्म आबि रहल छै। हाँ। आ ओहि के लागी हम अहाँके हीरो के लागी सेलेक्ट भेलिए ग, बुझलिए? दिमाग में मुँह न कान बाबू राम। की कहलिए, बुझा रहल छी हीरो जकर? हाँ। नहीं? बुझा रहल छी। नहीं तो वही के लागी डायरेक्टर साहब हमरा कहलकै कि हीरोइनी अहाँ अपने ढंग से खोजू, ई फिल्म के भार हम उठेबै। आ बाहुबली 3 में अहाँके काला जल अग्रवाल है ने, ओहो फेल है। फेल है। हाँ। अहाँ के सगटा ओ फेल है। अहाँ एक हमर। नंबर छै, हाँ। एकदम सुपर डुपर। पूरे लगै छी, बाप रे एना नागिन बाप। जकाँ, आह। चलै जे एना छलै ना। दोस्त। हाँ दोस्त, गजब लगै छलैया। बाप रो बाप, बुझाइ छल तखन ते ई निकलि धक धक कऽ एना एना करै छलै। आता चलि गेल। तऽ केना अपने के विचार? कथी विचार? ओ फिल्म के लागी अहाँ अपन जानि कऽ हमरा बुझाइया अहाँ के नजर में कुछ हमरा अपन झलक रहल ये। अपन झलक रहल ये। हाँ, ताहि दुआरे फिल्म अहाँ के हम ऑफर दैला चाहै छी। बड़ खुश, हमरा नहि छै कोनो फिल्म तिल्म करे के, तोरा सनक आदमी के। अहाँ जे फिल्म में रहबै हाँ। तऽ फिल्म बाहुबली 2 कमेल के 3 से करोड़। हाँ। आ अपना सबके ई 6 बाहुबली करोड़। 3 हाँ। 6 से 6 करोड़ करोड़। कमेतै। ओहि के ये लागी कमाल। अहाँ के तऽ हम लिपस्टिक, चिपिस्टिक, थोरंगा, हाँ। कानबाली, हाँ। लोथनी, हाँ। ई सब सब तोपि देब। हाँ। तोपि देब। तऽ एना सुन ए! खजुआ, एना ऐ, सुन ना। दोस्त। ए, बाहुबली कंट्रोल। 3 के एनिया हॉरन छै, बुझो, कनी एनिया इज्जत से पेश आउ ना। हाँ, हाँ, हाँ। कंट्रोल, हाथ तोरा कंट्रोल। तऽ तोरा बाहुबली 3 के लागी तोरा चाय या पानी नाश्ता दे के ओहो ओहो ने राखतो, ए, बुझली? नौकरो में बाहुबली तोरा नहि 3 के जरे हीरो जरे बात कर रहल छी, कनी इज्जत से बाजू, रिस्पेक्ट हीरो से जरे बाजू। बात करै छी। बुझलियै? तो हमरा कंट्रोल। कोनो हीरो नहीं बनना छै। दोस्त, हमरा कोनो- दोस्त, यो केजीएफ के हमरा गुंडा, छोड़ दे। केजीएफ के गुंडा। ऐ, दोस्त, छोड़ दे, ऐ, छोड़ दिया, हाँ, छोड़ दिया। अहाँके हीरोनी बना देत, हीरोनी से हीरोइन सोचू ना, से बना सोचू ना। दै छै। रातो रात, रातो रात सुपर रातो स्टार, रात। रातो रात ओहो। स्टार। सुपर हम तऽ स्टार। सपना देखऽ लागलियै। की बनि गेलै स्टार। रानू मंडल, की बनि गेलै एक रोडपति से करोड़पति। हाँ, केना एके राति देखियौ में अहाँके तू सुपर तऽ स्टार। प्रासी कहियो नहीं बना सकबी बाहुबली 3 के हीरो। ये माने आपको ये जे देह दिखाई दे रहा है वो चपरासी में लुकाई दे रहा मुझे है। तो, हाँ? मुझे तो, दोस्त, हाँ, हाँ। दोस्त चलिए भिड़िए। चपरासी ही नजर आ रहा है मुझे। 1, 2, 50, अरे बाप रे। 52, 90, गिनती भी अच्छा। 92, 93। की बुझलिए? हाँ, और बुझलिए। भाषो ना ताना। आब तऽ रिलीजो भए जेतै फिल्म। फिल्म रिलीज नहीं भ जेतै, अहाँ ओ फिल्म में ये लिए केना फिल्म डुपर हिट। चपरासी के सुपर होइ बॉडी छलै। देखलिए, चपरासी के बॉडी देखियो, देखियो। देख देखियो रहल छियै पूरा प्रवासो के सिक्स पैक हेतै एहन। देखियो। नहि नहि। तब न पकड़ा रखने है ओहिमे, तब न बाहुबली 3 में ऑफर करना के मतलब कम भारी बात बुझै छियै? हाँ, सही गप। डायरेक्टर हमरा देखे के अहाँके प्रसन्न भऽ गेल, फिदा भऽ गेलै सोचे, खुश भऽ गेल। की कहलक तऽ चाय ताय जाके देब सबके ना? ना, ऐ केहन बात अहाँके करै फिल्म में छियै? नहीं काम करे के तऽ घसकू ले। अच्छा। घस। तऽ तू घसक घसक, हमरो नहि जगह घसक। दोस्त केना करबै? घसक तो घसक। दोस्त। हाँ दोस्त। ई मौगी बुझाइ बड़ा सनकल बुझा रहल में है यौ। मौगी। हे हे, यो कहाँ कहलकै या, कहाँ कहलकै या? मौगी। दोस्त, दोस्त, यो केजीएफ के गुंडा, मौगी। यो केजीएफ के गुंडा, बचबू ले यौ। यौ बाहुबली के देख छुड़ रहल है यौ। छोड़ दियो नियो, ये छोड़ दियो नियो, ये छोड़ दियो नियो। सब तोरो अखनी देबो। दस भागू बस। हमरा जे भेला पड़तो ना तो बुझ लियो। चिन्ना छी का?